बाबू तू स्थिर रहा ना। आगे दीदी, एना जे तू करी छे तो तोरा बढ़िया लगी हौ। लाजे विचार नहीं तो थेथर जेहन ठाढ़ भेल। रे भाई, हम कथी करै छी? हम मजबूर छी, हमरा सबके कोई नहीं छै सहारा। कतऽ जाउ, कतऽ रहू, कहीं कतऽ? तोरा नीक लगतौ तोहर दीदी दर दर भटकतौ तऽ तोरा नीक लगतौ तऽ कह, हम चलि जाइ छी। छोड़ि दह, आब कथी करबह? रे बेटा, ओकरा से हमरा नहीं है दिक्कत। ई रहू ने घर में, ई पत्थर के हटा दो ना। हाँ, ठीके बात तऽ कही। हाँ गे दीदी, सही बात तऽ कही बाप। एकरा लके केला तू ओते माथा पीची करै छै? छोड़ि दही, एकरा जाय दही ना। ठीके है भाई, तू हमर बात नहीं बुझली। नहीं नहीं, कोनो बात, हम जाइ छी एकरा लग के। जो न, जल्दी निकल न अइला से। हाँ हाँ, जो जो, बड़ तोरा झेल लियो, आब नहीं होत हमरा झेलल। बाप, कथी करबह? दीदी, चल, लग के चल एकरो। चल ना, हम कहै छु ना। रे, तो के लागना पछाड़ी पड़े छै? सितारो पर मूर्ख। तू चुप ले कि नहीं? जितना के छु उतना के बुझ, बेसी फालतू नहीं बुझ, बुझले? रे, उतने बात है कि पागल के पछाड़ी पागल भेल फिरत रहे। आय ओना करतौ तऽ ककरा नीक लगतै? दीदी, ई भागैत रहतै आ सब दिना जे तू एकरा पीछा करबही तऽ तोरा की बढ़िया बात बुझाइ हौ? रे भाई, नहीं भगतै ई आब आ नहि हम ओकर पछाड़ी करबै आब। नहि करबही ना? न। आ तोरो कहुआ जे जाइ छा तऽ केला 10 कोई के कुछो धार बिगार करै छौ? तोरा ने संच मंच भऽ के घर में रहबै हो? रहबै ना आँय? अस्थिर से रहबै ने घरमा? ई मुल्ला के आँय? बता। नहीं, भाई है भाई। है? हाँ। आब रहतै। रे, अभी अपने देखलिए बेटे कहल कोई दिमाग खा जाए। आ पागल के आगू में तू पागले बनबा, तू कथी करते कहा था? रे, पागल हम ने बने छी, ई दुनू मिल के हमरा बना देलक। अच्छा छोड़ दो, ओका जे करे के मन है से कर दो। आराम से चैन से तू बैठा, दिमाग बोदे परेशान नहीं ला, ना तो पागल भ जेबा ताहू। रे, पागल क्यों? ई दुनू मिल के हमरा पागल बना देने है। आइए, अहाँके कोन जरूरी छलै ओकरा सबके रोकऽ के? आ तऽ बुढ़बा ओकरा बिलगने बिना छोड़तै नहि। है, चुपू ना, कैला अहाँ बेसी बुझऽ लगै छी? हम कैला ने बेसी बुझबै? अहाँ रहै छी घर पर से करके लीला देखबै? हम देखै छी ने एकरा दुनू के लीला। आ सार बेटी मुंह जे लगेले ना तऽ चारे चमेटा में 5 बजे उल्टा देबो हम। हाँ, जतना के छो उतना के बुझ, बेसी फालतू नहीं बुझ। समझाबा चलि अभी हबा। हमर बात अहाँ केहने अनसुहात लागत कि आ बहिन के पक्ष लड़ब? हमरा कथी होया, पछताएब तऽ बाद में। भूख लागल है। भूख लागल या? तू कहली चल घरे खाय ले देबो। पहिले मलहम पट्टी कऽ के तकर बाद हम खाय ले जेबै। देखू तऽ पूरे खूने खून भऽ गेल, केहन दुन लगे है। गरम पानी से जे साफ कर देबै ने तऽ पूरे साफ भऽ जेतै, घावो ठीक भऽ जेतै। आँखि मुनता, आँखि मुनता, मुनू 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 मुनू। हाँ। एकटा बाकी है। कते खून सूखि गेल है पूरे, कते दिन भऽ गेलै। आब भऽ गेलै। ओ भाई, खो ना, छाली आन के दे तू तब खेबे। आ सार घुमिएले तऽ मुंह में टेप मारि देबो आब। ये चलू, कखन भऽ गेल? कथी भेला ओ भाई? चलू ना पहिने। भाई, कथी भेलु कहू ना। बड़ जरूरी काम है, चलू। ओ भाई, भाई, कथी भेलै? देखियौ ने ओतऽ कथी होइ है। पट्टी तऽ बान्हि रहल है, कहाँ कुछो ये कर रहल है। आई तोर सोच हौ ने, सोच से खराब सोच हौ, बुझले कि नहीं? हमरा काम कर दे। मर्दावा के तऽ कथू समझमे नहि आबै, कते बुद्धू है मर्दावा। ई बान्हि दै छी, बुझलियै? एकरा खोलब नहि। ई घाव जे छै ने, एहिमे गन्दा नहि पड़तै, जल्दिए ठीक भऽ जेतै। भूख लागल। लाबि दै छी हम खाइ। अहाँ बैठू एतै की। कते नीक लगे ने। आहा, कते नीक लगे ने। बहुत निमन। मन लगे ने। हम रहब आ ओ एते सुन्दर था, केना नहि मन लगतै? अहाँ ई की केलियै? कता कता हमरा पर आके अपने भागै छियै? रुकू अहाँके। अपना सबके अयला एक हफ्ता भऽ गेलै, लेकिन जेना बुझाइ छै कि अखने अयली। उफ, मोनके जते अरमान छलै से सब अहाँ पूरा कऽ देलहुँ। अब जाय पड़तै ने? नहि जेबै, एक डेढ़ महीना आरो रहबै। हो बाबा, जेबी से लऽ कऽ पर्स तक चेथरी उड़ि गेल आ एकरा किछु बुझेबे नहि करे, कहै एक डेढ़ महीना आरो रह। सुनू ने। हाँ। जाय पड़तै की? ओना नहि जेबै तऽ घाटामे पड़ि जेबै की। जायब, फेर जायब कतहु घूमऽके लागी। हमर विचारसँ तऽ फॉरेने ट्रिप पर चलब, लेकिन घरे किछु काम है, ओ काम कऽ के तकर बाद चलब फेरसँ। ठीक है, चलू। मन करैया नहि जैती। अरे, अहाँ चिन्ता कैला करै छी? इहो से सुन्दर सुन्दर ठाममे अहाँके लऽ जायब, बुझलियै? उदास नहि हो। अहाँ सबके समयके पते नहि चलै छै, केना बीत गेलै। देखै छी, बहुत धुआँ भऽ रहल है दूरा पर, हवा से चले है, उड़ि के ककरो घर आर पर पड़ि जेतै। समय नहि नीक है, आगि तागि लागि जेतै, मुझा जेतै से ककरो फिकिर है तो नहि। किया सब है बैठल? जा, कथी भेलो बाबू? नहि कतहु देखे नहि छियै, घूर धुआँ भऽ रहल है आ हवा हटले चले, ताहि दुआरे कहै छी, मुझा जेतै तऽ नहि होइतै। छोड़ि दहो ने, तू केला ओते माथा पीची करै छा? हम बुझा दै छी से नहि। रे, केना नहि मैथा पैची करू? आय, टेंशनसँ हमरा दिमाग नहि काज कऽ रहल यऽ। हम बुझी छियो बाबू, तोरा केला टेंशन हो। एम्हर सुना, तोरा से एगो बात करे के है। कोन बात है रे? आबा ने, ये बैठ के करै छियै। ले, ठीक है तऽ। पैसा ला। बैठै छी। ले, कह, कोन बात है, कनि कह तऽ। कथी कहलियो हो बाबू, दीदीके तऽ ओ घर छुटि गेलै आ दीदी तऽ अखन तऽ बूढ़ नहि भऽ गेलै, अभी जवाने है। ताहि दुआरे कहलियो कि ओकरा बियाह करा दी। रे बात तऽ तू बढ़िएँ सोचै छह, हमहूँ कते दिनसँ सोचै छी, लेकिन ई सोचल बात होबऽ दे तब ने। ओ बाबू के नहि होय देतै, आ तू जे चाहबह हो तऽ कैला नहि होतै? रे हम तऽ चाहै छी कि बियाह भऽ जाय, लेकिन तोहर दीदी मानो तब ने। ए तऽ दीदियो नहि मानी हो नहि? हाँ रे, वएह नहि होबऽ दे। झूठे के पागल के पछाड़ी अपन जिंदगी बर्बाद कऽ रहल है। बाबू तू ओते टेंशन नहीं ला, दीदी बियाह करते, खाली तू लड़का के सुराख लगावा। रे हम लड़का के सुराख केना लगाओ? आँय, घर घर देखी करबै, आ उ कहूँ कहते हम नहीं करब तब तो हम बेइज्जती होब। बाबू तू नहीं होबा बेइज्जती से है नहीं? नहीं नहीं, हमरा नहीं हो विश्वास। पहले तू ओकरा से पूछ तब हम भाज लगायब। अच्छा बाबू तेहन बात है नहीं तो हम दीदी से बात करबे। अच्छा बात करिए तो हम भाज लगायब। चाय ताय पीबा कहना के क्यों बना दे लागे? नहीं नहीं, हम नहीं पीबो अभी चाय ताय। अच्छा नहीं पीबा तो हमरा पिए के मन करे, हम जाइ छी। ठीक है जो अब देखी मान जाओ तो निके रहते, ई पागल के पछाड़ी कते दिन रहते लागल। भूख लागल है, भूख लागल है। चल हमरा के भात खाय ला देब, भात देब खाय ला। चल हमरा जरे चल चल। ए, कतऽ जाइ छी बच्चा के लऽ कऽ? धर। हमर बुआ नहि देबो, हमर बुआ। रख लही बच्चा के। छोड़। बच्चा के लऽ कऽ भागैया साले, मारते मारते ने मारि देली तब तक कहले। आगे निर्लज्ज लाज नहीं लोगी हो, क्यों ना हो तो घर वाला के ना चपले चपले मार लिया है। बेसी बुद्धि नहीं दे यो, जो अपन काम कर गा, अपन घर संभाल ले नहीं होया आइला दोसर के घर में टंगरी आब। है जाने ले सा भाषण करे चलि अबिहे, जहाँ कुछो भेल नहीं तहाँ चलि आयब। चलू साहब, नहीं एतै तऽ बच्चा के लऽ जेतै। तो तू केना जाइ छली ओकरा जरे ना? बैठ कोइला लटि गेल छै? हैं, खाइला नहीं दे छलो? हैं, सुनू ना, हम अबै छी कनिका, हमरा बड़ जरूरी काम है। कतऽ जाइ छी? अभिये तऽ अइली हँ। रे जरूरी काम है ताहि दुआरे जाइ छी, हम चटे चलि आयब। अहाँ बतियाब ने ताले बेटा जरे। भरि दिन एनिये ओनिये में लागल रहे। कैला लटि गेले ह कह न, निमन से नहीं खाइत छले ह? खाइ लए तब न भगा देलको हमरा। भगा देलको वा? कथी भेलै जे भगा देलको वा? काल्हि खुमा हम ओकरा बेटी के हल्के मारि देलियै तऽ भगा देलको। भगा देलको? देखी त ई फिर अरबी मौगी के मंगनी में ओकरा कहने छली खियाबे ला, चाउर दालि देने छली य, नहीं खियैलक वह ने। रुक त हम देखबै छी एकरा, हमरा से आइल चलाकी कर, रुक। दीदी, दीदी गए? हाँ भाई। कथी सोचे लगला है? नहीं कुछ, कथी हम सोचब? कहलो तोरा से एगो बात करे के छले। हाँ भाई कह न, कथी कहै छै? तोरा हम ई कहलू कि ऊ घर तऽ छूटे गेलौ, हमरा विचार से तू दोसर शादी कर। दोसर शादी? भाई तू ई कथी बजै छ? दीदी हम ठीके बात तऽ बजै छियै की एनाहिते में तोहर जिंदगी कटि जेतौ? भाई बाबू के तऽ भारी लगबे करै छलियो, आब तोरो भारी लगऽ लगलियो नहि? तेहन बात नहीं है दीदी, नहीं तू हमरा भारी लगे छै आ नहीं बाऊ के तो भारी लगे छै। बात ई है कि तोरो बियाह शादी भ जेतौ, तोरो घर परिवार भ जेतौ, तोरा एगो अलग दुनिया भ जेतौ, तब तऽ नहीं लोक हमरा सबके ताना मारत, ताहि दुआरे तोरा हम कहै छियौ। रे भाई तोहर बात हम बुझलियो, तू हमरा लागी बढ़िए सोचै छै आ बढ़िए कहै छै, लेकिन हम बियाह नहीं कर सकै छी। बियाह नहीं कर सकै छी? कैला नहीं तू बियाह कर सकै छी? रे भाई हम बियाह एहि खातिर नहीं कऽ सकै छियै कैला कि ओ पागल के कोई नहीं है दुनिया में, हमहूँ जे चलि जेबै तऽ ओकर रेख देख के करतै? गे दीदी ओकर जिंदगी तऽ बर्बाद भइए गेलै आ तूहू केला अपन जिंदगी बर्बाद करऽ चाहै छै? छोड़ि दही ने ओकरा, ओकरा लऽ के तू केला ओते टेंशन बुकै छै? ए भाई उहे तऽ बात है, हम नहीं छोड़ि सकै छी ओकरा। ओ ठीक जे रहितियै तऽ हम बियाहो कर लेतियै तऽ कोनो टेंशन नहीं छल। गई दीदी अगर ओ ठीक जे भऽ जेतै तऽ तू शादी कऽ लेबही ना? हाँ भाई ओ ठीक भऽ जेतै ने तऽ हम शादी कऽ लेबो। गई दीदी ओकरा हम ठीक करवा देबै, लेकिन एम्हर हम बियाहो शादी के तैयारी करै छियै, ठीक है ना? होते आब ओ ठीक भऽ जेतै ने? हे भगवान ओ ठीक भऽ जाए।